की भेलै तऽ ब्रह्मा जी के दरबार में सभा लागि गेलै। ओहि सभा में जते माल जाल होइया, घोड़ा, गधा, कुकुर, बिलाड़ि, लोमड़ी, सियार, महींस सब गेल छलै। आ माल जाल के पहिल नियम, जते बैसत ओते गोत गोबर करत। जी महींस एना नागर उठेल के पटकलकै थाल पर, थाल ब्रह्मा जी के दाढ़ी पर पड़लनि फच। ब्रह्मा जी कहलखिन, तू सब ई की करे जाइ छै? ओहि माल जाल के मंजन रहे गदहा, मुखिया बदे बुझ गेल हेबै। ओहि माल जाल के मंजन रहे गदहा। ओ गदहा कहलकै ब्रह्मा जी से, आइयो ब्रह्मा जी, अहाँ हमरा सब साथ एते पैघ अन्याय केलिए, हम तऽ किछु कहबे नहि केलहुँ, आ हमरा बुते कनि थाल चलि गेलै तऽ एते पैघ अन्याय। ब्रह्मा जी पुछलखिन, की बात छै, हम कोन अन्याय केलियै तोरा सब साथ? ब्रह्मा जी को गधा कहै छै, आइयो बुढ़ा, मनुष्य के निर्माण के केलकै? ब्रह्मा जी कहलखिन, हम केलिए। आ हमरा सब एहन माल जाल के निर्माण? ब्रह्मा जी कहलखिन, हम केलिए। तैं यौ मनुष्य के दूगो पैर देलिए, मन होइ छै चलि लैया, भीड़ लैया, ट्रेन में चढ़ैया, प्लेन में चढ़ैया, बस में चढ़ैया, एहि रोड, ओहि रोड, एहि गली, ओहि गली, ओहि गाँव, ओहि गाँव, ओहि शहर, ओहि शहर घुमैया। दूगो हाथ देलिए, खा लैया, पी लैया, पानि जी पानि पी लैया, आ ककरो से मारि झंझट भेल तऽ मारियो कऽ लैया। आ हमरा सबके की देलिए? तऽ एगो नांगरि। ओहो नांगरि में जब भजहा पकड़ि लै छै तऽ जगहे पर डोलैत रहि जाइ छै, किछु नहि होइ छै। ब्रह्मा जी कहलखिन, बड़ा सीरियस मैटर छौ, तू सब चलि जो सहस्राम, ओतऽ विद्यापति समारोह हेतै, ओहिमे राज रोहित बेर बेर थपड़ी बजबला श्रोता सबके कहतै, ओहिमे जे थपड़ी बजत तकर नाम नहि लिखिए। तऽ कहलकै गधा, तऽ मुड़ियारी देबऽ लए जेबै? तऽ मुड़ियारी देबऽ लए नहि, ओहिमे जे कहलासँ नहि, सुनलासँ या देखलासँ या बिना देखलोसँ जे थपड़ी नहि बजबौ तकर नाम लिख लिहे। तऽ पुछलकै गधा, तकरा की करबै? तकरा तकरा अगिला जन्ममे ककरो घोड़ा, ककरो गधा, ककरो लोमड़ी, ककरो सियार, ककरो महींस, ककरो बिल्ली बना देबै। तऽ सरकार एना नहि हुए, काल्हि हमरा अपने कोनो बस स्टैंड पर देखिए, हम अपने के नहीं चिन्ही, अपने पीछा से आवाज दे, रोहित बाबूजी, तो बुझ लेब सरकार अपने तऽ थपड़ी नहीं बजेलिए, तें एहि बेर एहि कोखि में जन्म भेल। अच्छा, हम जोरदार ताली बजा देल जाओ, जोरदार ताली बजा देल जाओ।